कतऽ छियै ये जनकपुर वाली? या छियै, गला फाड़ि फाड़ि के चिचियाइ। अरे भैया छिया करे कार हाथ लगे। हे भगवान, हिनका छलियै आइये सुता देना तऽ ई देहार पर कथी लगे सुतला? हैं, चुन्नी पड़ै छलै। ये दीदी, ये नहि सुनै छियै, नीक लुता पर की छै? बुढ़वा नाक में दम कऽ देली। देखियौ तऽ ओकरा छली ओहि बिछान कर, फेर जाकऽ सुति रहली होइया। बाबू, हिनका अंगना में बिछान कऽ देने छलियै तऽ एतऽ किया चललखिन हँ? बुन्नी पड़ै छलै। बुन्नी पड़ै छलियै तऽ देह में अंगरा ढोली के चल के कुई जे पड़े। कागज के देह गलि जेतै। बुढ़वा मरबो नहीं करै छी, टाटी में फौती में है जावे चलि। आ सुनू ना दीदी, ये बुढ़वा ना अथी मंगिया छनका। छनका? हाँ। दियौ ना बना कऽ, हम तऽ मिरचाइए के कढ़ी बना कऽ देबै। हम कहाँ दै छी छनका बना कऽ? हमर तऽ बस चले ना तऽ बुढ़वा के हम नून धऽ कऽ घोरि कऽ पानि में पिया देबै। नून पियाबू ने। पेट फूल कऽ मरि जायत। बाप रे बाप। गछिया गछिया ये, एकरा कोनो बीमारी ही बुझाइए, टीबी पक्का होती एकरा पकड़ने, टीबी। मरला कोनो मना केने छै जे टांग भी के चलि जैतियै। दीदी, बताउ ना, मरे से बुढ़वा से याद आयल। कथी? ई मचोरा बुढ़वा जे मरतै तऽ काम जे क्रिया जे करबै तऽ अपने दिअ पड़तै ने भोज भात के खर्चा, तऽ से सोचलियै सीधे कहै छी मरि जो। लॉकडाउन में मरतै तऽ बुझि लोक के खाइ पे आफत, बुढ़वा के काम करे करे में लाफत भऽ जेतै। सुनू ना। हाँ ये। लॉकडाउन में भोज नहीं करऽ पड़ै छै। हाँ। हाँ। ये दवा बैठ जेतै। ए बुढ़वा जे खाइ छै से थारी आ लोटा वएह दान कऽ देबै। मर्दवा आबै छै तऽ कहै छै, हमरा से ई बुढ़वा नहीं चलऽ वाला छौ, हमरा नैहरा पठा दे, नहीं तऽ हम नहीं रहबौ। हम तऽ कहै छी कहिया हे सूरज भगवान ओकरा लऽ जा बुढ़वा के, टुनकी वाला मचुरवा के। खा जा, उठ गेल छी, मरतन टुनकी में जैथिन। ये केना ने केना करी, कहियो ने बाबू एना करै छलै। ये कहीं जे मरि गेलै तब ये के मरे वाला नहीं छै। ये जिनका जे संपत्ति से ओ नहीं होतै नाम पर, बुढ़वा जे कहीं मरि गेलै लेकिन तब। मर्दवा कतऽ चलि गेलै? ऐतियै तऽ नहि ने कि छैतियै। ये दीदी। हाँ। ये देखियौ कहाँ गेलै? ये बाबू। चलि हे ये। हाँ। ये बाबू केना ना केना करे, हुक हुक्की पकड़ लेने है। बाबू हो, हो बाबू, देखो बाबू ला दवाई गेल छलै लाबे ले। ये कथी के बाबू। दवाई लायल छियै? हकमी के। हो बाबू हो, रुक रुक। ये मांगे। हाँ, देखिए अब दवाइयो फेंकै छै बुढ़बा, तऽ मरतै कि जीतै? हो बाबू, ओना केला करै छै अखन? दवाई लेली आन के ला ना। ये सुनू ना, ये कई बूंद दै छै ये? जा इम्हर आबू। हमरा तो कुछ समझ में नहीं आबै छै। ये सुनू ना। अहाँके ना किछो समझ में एबो नहीं करत। हमर कहना कहती ना तऽ ई गरीबी नहीं खंगेतै अहाँके। तऽ अहाँके मन कथी, गरीबी खमट नहीं भाग्य नसीब से? तऽ भागे नसीब से। एक तऽ देखियो काम धंधा नहीं चल रहल है, एको गो रुपया घर में नहीं है, आ बुढ़वा है जे बेराम पड़ल है। इलाज बारी करिते कहलिए जे हॉस्पिटल लऽ जेतै इलाज करबे ले। आ धान जे रोपने छलियै या कर्जा कार के। ये सुनू ना। दहर में सब डूब गेलै। ये बुढ़वा मरि जतै, टपकि जतै, अपना सब प्लानिंग करिते रहब। हमरा तो कुछ समझ में नहीं आबै छै। एक तऽ बुढ़वा बेराम पर, देखियो देखियो देखियो। देखियो। आओ। उठाइए ना। बाबू हो। बाबू यौ। देखियो। देखियो। ये पकड़ियो ना ये। पकड़ो, टांग पकड़ो। ये उठाइयो ना उधर से। हे ये माँ, ये माँ। भगवान, हे भगवान। ये दीदी, ये सुनू, बैठू पहिने, ये बैठू ना। ये बुढ़वा के प्राण छूट जतै ना तऽ लैत रहब। ये बाप रे, हमरा तो कुछ नहीं फुराई है। हमरा नहीं ना पुगा दी, आ ना तो हमरा कहना नहीं मानब तो हम चल जाए। कथी? तब कथी करिए बताओ? आँय? सुनू ना। घर में एको गो रुपया नहीं जे बुढ़वा के ये इलाज करतिए। हाँ, जे सुनू। बुढ़वा मरते तो ओकर भोजो भात करे पड़ते। हम की करिए नहीं करिए? भोज भात ला रखने छियै 2-4 लाख रुपया। कहाँ से रखबै? ये सुनू ना। हाँ, पहिने प्लानिंग करू की करे के है से, नहीं लगेला से ना होत। बाबू अब जिए वाला नहीं छथिन। ओ तऽ हमहूँ देख रहल छी, दांत भी दौड़ देलकै अखन ते। 4 लाख रुपया जे खर्चा हेतै तऽ 2 लाख ओकर लगतै, 2 लाख अपन सबके लागत, लागत ना? बड़का भैया जे गेलै कमाइ ला बाहर, जेको बे ने फोन करे ने कुछो करे ने, पैसो एको गो भेजबै है? या फोन पर तऽ कहियो कहियो पूछते रहै छथिन, ए बुढ़वा के लेके कतऽ कतऽ आ जेथिन। ये तऽ हमरा दुनू घर वाला कमाई गेलै, अहाँ जे छियै के तऽ हम तऽ सेवा सत्कार करिते छियै ये घर पर। ए बियाह शादी ना भेलै तऽ अपनो नहि कऽ हाँ, सकै छै। अपन पेट खाली है। सुनू ना, कहलियै कि हम दुनू आदमी तऽ चिन्ते छियै, दुनू कोई के घर वाला बाहरे छै की जे जे कहै छी ने तहिना मानब हे। पैसा जे पठाबै छथिन ने, सब पैसा बाबू के दवाई में, चमन परास में, हॉर्लिक्स में लागि जाइ छै, दूध में लागि जाइ छै। हमहूँ कमाइ खटाइ छी, सब तऽ बुढ़बे में लागि जाइ है। तऽ अहाँके तऽ बियाह दान नहि भेल है तऽ अहाँके चलैया, हमरा सबके केना चलतै? सुनू ने, हमर गप मानब? कहू ना अहाँ। कहलियै कि बाबू अब बचऽवला नहि छथिन की, धान तान जे छलैए सब डूबि गेलै बाढ़िमे। तऽ कहलियै कि जे बाढ़िमे जे डूबि जाइ छै लोग, 4 लाख रुपैआ दै छै सरकार। ये माँ, ये माँ, ये सच्चो? हाँ। ये दीदी, सुनू ये ना। दीदी। 4 लाख रुपैआ दै छै। 4 लाख ये? 1.5 लाख रुपैआ हम दुनू ले लीती, 50,000 अहूँके दे देती। ओ ये की? अहाँ कहै के मतलब की, बाबू के की करबै? बाबू के हाँ। न दूध जोड़ऽ पड़तै, न दवाई जोड़ऽ पड़तै, न हॉर्लिक्स जोड़ऽ पड़तै, न चमन प्राश जोड़ऽ पड़तै। आ ऊपर से 4 लाख रुपया होते। बाप रे बाप! ये हमर दीदी, सबके ताली है। हमर सबके मर्दबा जेतै वहाँ से, पंजाब से कमा के नहीं लेतै। हाँ। तते हमसब घर में रख लेले। आहे की सुनू ना। करबै बाबू के जे कहली बता? हाँ। कहली हाँ। अहाँके भैयो खुश भऽ जायत, हमर देवरो खुश भऽ जायत। 1 लाख के तऽ पहिले हम गहना गढ़बेबै, मर्दबा के हम पाइ देबऽ वाला छी जे। सुनू ना। हाँ। बाबू ओहुना जियऽ वाला नहि छथिन आब। दार में जे डूबै छै तऽ 4 लाख रुपैआ बा काल्हियो के भेट जाइ छै। कहलियै कि पटिया में लपेट लिअ, हाँ, आ बाबू के चलू दार में फेंक अबै छी। ना, बाबू के नहीं सोना करो। रे मुरी मचरा। बाबू। ये। एगो तऽ पहाड़ छौ, हाँ, ऊपर से तो पहाड़ छौ। ये सुनू ना। हम कहलियै ना कि बात नहीं मानत। 50 लाख, 1 लाख रुपया दे दीजिए। हाँ। हाँ। आ सब दिन अहाँके खुआ पियाब हमही दुनू दियाद। हाँ। की सुनू ना कि बाबू तऽ आइ ने काल्हि मरबे करथिन, बाबू के फूकल ले जइयो चाहे फेकल ले उहे जइयो, तऽ। बात बराबरे छै की। आ लॉकडाउन में मर जते तऽ भोजो न करऽ पड़ते, ऊपर से 4 लाख रुपयो मिल जते। 1 लाख में तऽ हमरा कते गहना भऽ जेतै। उहे तऽ। सुनू ना। हाँ। आ कहलियै कि अहूँके जे देब ने तऽ अहूँ अपन किछु किछु करब की। उहे तऽ। हमर कहना मानू, आ नहि मानब ने तऽ अहिना भीख मंगैत फिरब। लेकिन बाबू के फेर कहे पड़तै ना। हे भगवान! जा। तोरा बच्चा के दिमाग है कि गोबर है, था न पबै छियै। इधर सुनू ना। हाँ। लेकिन हमरा कते पाइ देबै अहाँ सब? 1 लाख। 1 लाख देबै 4 लाख में? पाइ लेला के बाद ने ककरो लात मार देबै। कोन मौगी छी मुर्गा वाला बाल बच्चा। हाँ, 1 लाख रुपैआ लेब। 1 लाख हाँ। देबै। देखियौ, अहाँके भैया हम दू आदमी में 1.5 लाख लेलियै, आ ओहो दीदी भैया आ दीदी में 1.5 लाख लेलकै। अहाँ अकेले सिंगल में 1 लाख लेली तऽ कते लेली कहिए? ये बाबू के एलआईसी छै से भेटबे कर। एलआईसी वाला जे पैसा से, आ ये सुनू ना, बुढ़ा पेंशन जे बाबू के मिली छली, ओहो देबे करत। देबे कर। कोसलिया। बुढ़वा अपन अथियो लाइफो इंश्योरेंस करबे न है। हाँ, सब नहीं। जानते छी तऽ मुसीबत ढोला से कोन सुनू ना, फायदा? अखन ओने तो ना सब बाहरे बाहरे लोग सब नहीं, टोला पड़ोसा में सब ओही पटिया में लेते छी। आइए, अपने कहबै छी। सुनू ना, ई शुभ काम ना आइए कऽ लेती तऽ बढ़िआँ। हम तऽ कहै छी अखने करू। अखने। करू ना तऽ। अखने करू, तब उठाउ। बाबू कहे सुने तनी ना होते की। बुढ़वा बाबि दे नहीं अखने। दीदी, आब नहीं है। जे पहिने अंगना में लाउ बुढ़वा के। हाँ। लाबू, इम्हर लाबू। इधर आबा बाबू हो। हाँ। रुका। हाँ। रुक रुक। अंदर रुक। इधर आ, बैठा। आई ना। चटाई पर, चटाई में मोड़े। रुकू। ये चटाई बिछाबू ना ये। बिछाबू, बिछाबू, दाहिने रहू, दाहिने रहू। हाँ। बाबू एहि के पर सुगा, बाबू के। गामछा तकिया सब दऽ दऽ दियै, बुढ़वा अपन ओतै सुततै। उहे तऽ। इम्हर लाबू, इम्हर लाबू। ये दीदी, पकड़ू ये। इम्हर से पकड़ू। पकड़ू अनि टांग पकड़ू। बाबू सुइत रहले की? मुड़ी मचरा, तोरा के कहै छौ टुप टुपा जाला रे? आँय बाबू, सुत रहल अखन मुँह ये छै जे। पहिने अच्छा, पकड़ू अभी ना। नींद में है। उठा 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 अभी। ई बोमला के कहै छै टुप टुपा जाला? रे मुड़ी मचरा, पकड़ ना। बाबू दांत देखावे। ले 1 लाख रुपया। हाँ। हाँ, ये एना नहीं करू, ले लपटेबो ना करती तब एना करू। ई बूढ़ा जब तक रहतै तब तक मुसीबते बनल छै। ये जल्दी करू। पाइ लेबऽ के लेल एक जल्दी लाख कर बेटा। रुपैआ। मोरू ना, मोरू ना। एना नहीं रखियौ ना ये रास्ता मुड़ी पे। आरो करू लिए ओने। एना देखियौ, कर दी। देखियौ। ये मुड़ी ओने घुसकाऊ नहीं ये। ये ना ठीक नहीं होतै। इम्हर लाउ, इम्हर लाउ। हाँ हाँ। हाँ। ये त हाँ, ये एना नहीं करू, गोर देखाइ है ये। गोर देखाइ छै, ए लोग जानते ना कि ये बाबू छटपटाइ है ये फेर बाबू ई मौगे ना। नींद में है कोना। सुन लेतै बुढ़बा तखन ये। जल्दी झप, जल्दी ना झप। बोलै छै, सकार नहि छियै, मौगे से नहि देबो। शुभ काम ना, शुभ काम नहीं करू, जल्दी करू, जल्दी करू। ये बाबू बाबू, हिनका हॉस्पिटल लऽ जाइ छियै। भरना कराबे। छी, इलाज करा देबै। इलाज करा देबै, चल। के बुढ़वा है जा जी ये हाँ ये टोला पड़ोसा के लोग तो कहीं देख कहीं नहीं दिए ना। देख लै छी, ई मौका तऽ सुबह पहुँचैत रहतौ सदर। ये बुढ़वा के बाप रे बाप। तो अथी ने धार में फेंक देली, हमरा तो डरे से हालत खराब है। तऽ टोल पड़ोस के लोग की कहतै? सही बात कही। सुन ना, बुढ़वा के तऽ फेंक देलियै, तऽ आब करू ना, लोग सब कहते ना जे बुढ़वा डूबि गेलै। कोने के एक्टिंग करू ना। ये लोग सब इतने ये हाथ गोर पोछू बेटा, चलिए हाथ उठाओ ना। ये सुनू ना, ये सुनू ना, पहिले ओकरा फोन कर दै छी ढोआ वाला के, आ तब ताबे अबैत रहतै, ताबे दू चारि आदमी जाबे चलि अतै, अपना सब कनबै तऽ फोन तऽ करू। करू ना पहिले। फोन करै छी पहिले। पहिले तऽ ढेउए वाला के फोन करे हाँ। पड़तै ना। पहिले तऽ कर दो। मोबाइल बात करू, बात करू। लगैया तऽ ये ये आधा ना, 1.5 लाख। हाँ, 1.5 लाख हम, 1 लाख एकरा। हेलो। हाँ, की भेल? किया कनै छियै यौ? हाँ, हेलो सर। हाँ, बोलिए। की कहू, हमर बाबू गेलै झाड़ा फिर के पंचुआ करे ले और ते गुरैक गेलै पोखरी में। हाँ, तऽ सर, दलहा गेलै। अभी तक लाशों को कोनो ठो ठिकाना नहीं है यो। ये तो बहुत बड़ा घटना हो गया आपके साथ। कहियो ना, दहा गेलै। सर के पूछने ढोआ मिलतै? दहा गेलै यो। दहा गया है? हाँ। अच्छे अच्छे। सर, सुनिए ना, पैसा मिलेगा ना? दहा गया है तो। हाँ हाँ, मिलेगा पैसा, 4 लाख रुपया मिलेगा। क्या क्या हो गया? सर। हाँ। कहे हैं कि तखन उधारी पुधारी नहीं रखेगा। नहीं रखेंगे, किस्त बाय किस्त मिलेगा। 4 लाख एक ही बार दे देता ना तो 10,000 हम घूस दे देता आपको। नहीं नहीं, घूस 10,000 से नहीं होगा, ज़्यादा लगेगा, लेकिन टर्म बाय टर्म पैसा मिलेगा। कागज पत्र सब ओके है ना? तखन सुनिए ना। हाँ, बोलिए ना। आप 20,000 में 25,000 ले लीजिएगा, लेकिन करेंटे में 4 लाख दे देते ना तो बड़ निक होता की। अच्छा, ठीक है, अब अब सोचेंगे। हाँ, ठीक है। कागज पत्र सब ओके है ना? बोल लगे आइए। सब ओके, कहियो ना आबेला। हाँ, जन्मो प्रमाण पत्र बनल है हमरा बाबू का। आ जन्म प्रमाण केना बनलै? राशन कार्ड सब बना है? हाँ, राशनो का। आधार कार्ड? आय? आधार कार्ड? हाँ, कथी, आधार कार्ड? हाँ? हाँ, ये आधार कार्ड तो तीन तीन ठाम के बनवेने छी। पैन कार्ड भी है। हाँ। अच्छा, ठीक है, तो मैं आ रहा हूँ। आ जाइए, बोलना। सुनू ना, पाई लइए के आए। अच्छा, ठीक है, ठीक है, पहले ये कहता हूँ। ठीक से आए। कथी कहोगे? कहै छै पाई लऽ के। पाइ लइए के एतै। आउ ना, हमरा सबके तऽ कनते कनते हालत खराब भेल यऽ। अच्छा, ठीक है, मैं आ रहा हूँ। ए। अभी मत रोइए, मत रोइए, आ रहा हूँ। फोन कर, फोन कर। मुनि बचरा, हम क्या कनबौ रे? हम तऽ पाई लेबे ला खुश भेल छी। ए, ओहिमे से 1 लाख रुपया ये हमरा कतनी दऽ बन की? एक्टिंग कलके मोगिया। 1 लाख। ताली दगे डोआलो। 1 लाख रुपया हम ले, बुझलिए? 1 लाख रुपया लेबै तऽ हम एगो हनुमानी गढ़ा में लेबै, ओहिके के बाद जनक जे पुराली। हाँ। एगो बाल ना मोटरसाइकिल बच्चा लेबै। नींद पड़े। अच्छा, एकरा 1 लाख रुपया दै छी, बाप वो रे ना बाप। बेटी, सुखले रोटी। हाँ। ये घर वाली तो हेबे ना करिय, जो घर वाली के कहीं ससुरालो में पठा देती है। ये अकेले छी तो 50 ये देब पाई। ओ सब छोड़ू, कन पहिले कोने लिया। अरे बाप। ये अरे, आप ही फोन किए थे, आप ही लोग अभी अच्छा, मैं बाहर से आया हूँ। सर, सर, प्रणाम। अच्छा, ठीक है, ठीक गोर है। लगै छियै। बैठिए, बैठिए। कैसे मर गया? हमर बाबू झरा फिर के पंचुआ करे गेलै तो ओहि में ब्रेक गेलै नदी में। अंगना में शौचालय बना लीजिएगा तो आज ये घटना तो नहीं होती आप लोग के साथ। बताइए, इंसान चला गया आपके हाथ हमरा से। बाबू के शौचालय में पैखाना नहीं होइ छै। खुला में जाइ छली ना तऽ खुला रूप से होइ चलै छलै। चलै की पैखाना में जाइ छी तऽ टांग छियै। अच्छा, चुपिए, चुपिए। अब जो घटना हो गया है तो हो गया है। तो मेरा वाला बात याद है ना, 25,000 वाला? आय? 25,000 वाला बात याद है? हाँ, याद है। अच्छा। छोड़ू ना, कागज पत्र वाला बात। सुनिए ना। ना। पैसा लाए हैं ना? सब कुछ लाए हैं, आप टेंशन नहीं लीजिए। सुनिए ना, हम लोगों को बहुत तकलीफ है। हमारा जो ससुर जी है वो बाहर में दलहा गए पंचुआ करते वक्त। हाँ, तो दलहा गया तो सुनिए ना, उसमें दो चार कागज लगेगा, वो देना पड़ेगा आप लोग को। कागज? कागज। अच्छा, तो आई हिसाब बारी कर देते ना तो बिहान हम फोटो अब सुनिए, स्टेट करके दे देंगे। आप 25,000 रुपया लेंगे घूस हाँ। तो कागज पत्र लेट सेट देंगे तो नहीं मानेंगे आप? अभी कम से कम चलो, क्या तोरा बात नहीं हम मना मना। हाँ, सर। बोलिए। कहे हैं कि तो बाजे नहीं है ठीक छै तोरा बाजे नहीं आबै छै भगा देबी 4 लाख रुपया लेके जे भाग जेतै त कहे कि हाँ। तम बैठिए ना पानी उनी पी लीजिए। अच्छा, वो बात- फोटो स्टेट हम सब कुछ के देगा। कब देगा? पाई में केना देगा? तोरा टुनकी वाला ए, चुप यहाँ के ये ना। रखे हैं एना दीदी एना कह दे भैया पाई तोरा दे दीदी आप लोग वापसी में हल्ला कर लीजिए, मैं जा रहा हूँ। हमरा दऽ देब, हम राखि लेबै। मैं जा रहा हूँ। उ चूड़ा मंगे छलिए फाकल ला बैसू ना आउ ना। सुनिए ना, हां बैसू ना। आप एक काम कीजिए, हाँ। कागज पत्र कब दे दीजिएगा? हाँ, कागज सर पत्र, हाँ। हम कुर्सी लऽ कऽ अबै छियै। कुर्सी ला के अभी के मुखिया जल्दी से बैठ। सर लीजिए कुर्सी। जल्दी जल्दी बैसू। बैठिए बैठिए। जल्दी सन पैसा निकाल। देखिए कागज पत्र नहीं दीजिएगा तो मेरा भी नौकरी का सवाल है ना। दऽ देब दऽ देब हाँ? सब कुछ दऽ कागज देब। पत्र तऽ हमर सर्टिफिकेट मांगब सेहो दऽ देब। वो सर्टिफिकेट का काम नहीं है। हमर जन्म दर्द दऽ देब। सुनिए ना, उनका जन्म कार्ड जो होता है वो दे जन्म प्रमाण पत्र वो भी दे दीजिएगा, आधार कार्ड। केना देबै? हाँ। लेकिन ओहिसँ बुढ़ारी जन्म प्रमाण पत्र छै तऽ काज भऽ जेतै। बुढ़ारी वाला हाँ। क्या उस टाइम में नहीं बना था क्या? ना ओहि समय जे सची में मरि गेलै फॉर्म लेके जहिना ऑफिस में घुसलियै कि ओकरा मिर्गी उठि गेलै मरि गेलै। हाँ ठीक है, 25,000 अपना निकाल के दे दूं कि आप भी दे हम दीजिएगा? निकाल के दऽ दै छी ने, हमरा पर विश्वास नहीं है जकर लेली तकर देबे नहीं केलियै अहाँके बुरा ले। नहीं नहीं, विश्वास से विश्वास से रे बच्चा हट न तू दीजिए। देखिए दीजिए इधर। रुकिए रुकिए रुकिए, पहिले रुकिए ना, देर है ना। हमरा दिउ ना, हमरा दिउ ना। अरे रुकिए ना। या हम बात करने पहिले चल पहिले हम बात हमरा रे टुनकी वाला तोर कोन मौगी बच्चा पहिले खा वाला छोड़ा हमरा चल। ए ए ये दीदी ये भिखारी। अच्छा है, कथी का पाई बांटते हैं? आप कौन है? देखियो पैसा एले घर में नहीं है, भिखारी पहिले ले भिखारी। बकरा भिखारी नहीं तोर बाप इनका ससुर हाँ। बाहर में दहा गया है, उसी का पैसा देने आए 4 लाख रुपया। ये भिखारी नहीं बाबू लगे। जाओ बिहान आ चलो लाओ पैसा दिया ना। रुकिए रुकिए, कौन है इनसे पूछने दीजिए पहले। ये भिखारी छै। है रुकिए पहले हमको। भिखारी छै। आप कौन है? हम हाँ हम के हैं? हाँ? ए ए बड़ा बड़ा भिखारी तोरे बदले छु जाहि ना रे। आई हम खा अरे हम पैसा नहीं देंगे, गड़बड़ लग रहा है। ए, अभी पहले आप लोग ई क्लियर पाई कीजिए तब कथी के पैसा देंगे। लैका? आँय? पाई कथी के? बाबू हमर डूबि गेलै उहे के बाबू डूबि गेलो। ई देखी तऽ बाबू डूबल छै। आप ही इसका बाप है? ओ सर, हम ही एकर बाप छियै। ये मेरे को फोन किया कि आपका अथी डूब गया है, मर गया, पंचुआ करने गया तो उलट गया है पोखरा में अथी। सर जखन हमरा झड़े नहीं भेलै तऽ हम पंचुआ कखन करे लगलियै? गलत फोन किया है, हम जाते हैं सरकारी कर्मचारी को हम फोन करेंगे। सर सर बोलिए हमर बात सुनिए। गलती हो गया है, ये आदमी जिंदा है तो आप फोन करके, ये लोग पैसा का लोभी आदमी दिख रहा है। ए, सर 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 ए, चुप चुप, हमर बात सुनिए सर। बोलिए। हमरा कने दमा का बीमारी है सर। हाँ। हम खांसी कर रहा था आ ई लोग उसुर कुटुर पुटुर का का बात किया, हमको ले आप गए, सरकारी कंप्लेंट कीजिए। हमको ले गया और ले जा करके सीधे वो धार में ठेल दिया। रे बुढ़वा लोटा से उपीच उपीच के पानी आ तोरा जो है छलिए वो नहीं भेटले है तो ओइमे धंसा देने छलिए वो। देखिए सर हमरा का था सर, वो तो हेलने हमको आता था। सुनिए ना सर, हम बहुत ढूंढने का कोशिश किया तो जखन ही नहीं मिला तखन हम घर नहीं देखिए, मिले सर, आप हम लोग सब जैसा खोज काम लिया। काम किए हैं आप लोग पर केस हो सकता है। सब पर केस कीजिए सर। सुनिए ना, आप कीजिए केस, आपको जो मारता है पैसा नहीं मिलेगा। सर, सब- दियो ना। जय- सर, पैसा नहीं, सर, दीजिए ना। सर, भागो यहाँ दियो से। ना। आ, केस कीजिए आप सब पर। सब पर केस करेंगे। अरे बाप रे बाप, कहू तो हम जिंदे आ 4 लाख रुपया के लेल हमरा धार में कब फेंक देलक। ओ ओ तऽ बुझियो जे हमरा हेलऽ आबै छल जाहिके कारण हम बचि गेलहुँ। हम मरलहुँ हँ नहि, आ अहूँ सबके कहि रहल छी हेलनाइयो जे छै से बड़का गुण होइ छै। जो आइ हमरा हेलऽ आबै छल तेँ ने हम हेल कऽ जे छै ई जिन्दा बचि गेलहुँ, आ जँ नहि हेलल हैत रह तऽ ओहीमे हमसब मरि जैतहुँ ने। अपना धिया पुताके हेलनाइ सिखाउ। बाबू जे भेलै से भेलै, माफ कर। माफ कर दिया, के बाद हम गलती नहीं होती बाबू। नहीं नहीं, 420 केस, बाबू मर्डर के 302 केस। बाबू ये मोग मोग या गोर पकड़ना बाबू के गे गोर लगै छी बाबू, अहीं के नहीं आप उतार। नहीं नहीं, गोर नहीं पकड़, लो बाप रे बाप, फेर हमरा लऽ जाइए। ना ना ना। नहीं लऽ जेबा बाबू। नहीं नहीं बाबू जे गलती सलती भऽ गेलै एक बेर तऽ एक गलती तऽ कोई भी माफ कर दे है, की करबा? भगवानो से गलती तोर होय बाल है। बच्चा छिया ना, हैं? माफ कर दा की माफ कर दियो। की करबै ए जनमलहा धिया पुता सब अछि ए आ एकरा दुनूके बियाह के घरमे आनने छियै। सुन छौड़ा। हाँ बाबू। तो तऽ समझदार छै ना? हाँ। एहि के बाद एहन काज नहि करबे। ना। हैं? नहीं बाबू। कान पकड़। कान पकड़े छे बाबू, नहीं करबा। ई मौगी सब रा फुसला पहका केहन बना देलक। हम तो तोरा ला दवाई लऽ के आयल छलियै दम्मा के, हमरा ले- फूले के। हाँ। जब हम मरि गेल रहितियौ तब? नहीं मरि गेल रहिता तब तऽ 1 लाख रुपया में हाथ लग जैते। बाबू चलो तऽ नहा दै छियै। के मौगी लगाई ना पाई के वाला जे तुम तुम आयल छलियै। चलो तऽ बाबू चला नहा दै बाबू छियै। अब तार के बरस से रगड़ रगड़ के नहा। नहीं नहीं, तोरा सबसे नहीं नहीं, नहेबो। चल। सुन। हाँ। हमरा ला जे छै हाँ। ओ बड़का जे गमकौआ साबुन रख तो सब लगबै छी सब टा। हाँ, हाँ। ओ नहीं आ रखल छै, हाँ, रखल छै। रखल छै। कल पर। हाँ। कले पछि चल। नहीं नहीं, हम ना खा लेब, तू सब जो कि जे नसीब में रहै बाप रे छै बाप, से होइ छै। बुढ़वा के जे पानि मरत में डुबा के मारै ने छै। मरतै, खचाबै नीक जकाँ आइ।